ई हमर सबके छै यौ, मेरा है ये मांस भात। पहिले देखा दी, देखियो ये मांस भात, चम्मच हटा दियौ। पहाड़ पर का मांस के देखै छियै स्वाद केहन छै, लेकिन मांस तऽ हम तते स्वाद चखने छियै जे पूरा भारत के मांसक स्वाद कहि सकै छी। ओतुका हंडी जे छै ओ पुरनका जमाना वाला बुझै छै, ओल्ड मॉड्यूल। आज भैया सबटा ओल्ड मॉडल छै। खेला खाना खेला के बाद गुड़ भेटै छै एहिठाम। जेना अपना सबके छै ने गाँव पर खेलहुँ किछु मीट खेला के बाद, एहिठाम मटन के बाद गुड़ भेटै छै। गुड़ भेटै ई समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और अखन हम छी नैनीताल के पहाड़ में, देख सकै छियै पूरा पहाड़ छै देखा रहल है। और पहाड़ में खुआब मौस भात। ई नैनीताल में नैना गाँव छलैया, नैना गाँव, ओतऽ मीट चावल देखलियै बिकाइत, तऽ कहलियै पहाड़